अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचनद्वयं परोपकारः पुण्याय पापाय परपीडनम। अर्थात व्यास द्वारा रचित 18 पुराण के सार ई अछि जे परोपकारसँ अपना सबके पुण्य भेटैत छै तथा दोसरके कष्ट पहुँचेलासँ, पीड़ा देलासँ पाप होइत अछि। अपना सबके हमेशा प्रश्न रहैत अछि कि जे की केलासँ पुण्य हैत तथा की केलासँ पाप हैत। 18टा पुराण छै, ओकर निचोड़ इएह छै जे अपना सबके हमेशा दोसरके उपकारमे अपन जीवन लगाबऽके चाही, भलाइमे अपन जीवन लगाबऽके चाही तथा ककरो हमरा वजहसँ कष्ट नहि होइ, चाहे ओ शारीरिक होइ अथवा मानसिक, ई सब बचऽके चाही।